राजीव एकांत जी, जे महानगरमे क्षेत्रीय भाषा, अपन मातृभाषा मैथिलीके लऽ कऽ एकटा जकरा कहै छै जे असीम प्रतिबद्धता सने जे छै से लगातार संघर्ष कऽ रहल छथि। हुनकर के सुनि रहल छनि, किया नहि सुनि रहल छनि, कतेक सुनि रहल छनि, एकर विषयमे जे छै से बतेता। की सब यथास्थिति छै, ओहिसँ कोना लड़ि रहल छथि, आगू की हुनकर दशा दिशा बनै छनि भाषाके लड़ाइके लऽ कऽ, से बात करता। सङ्गहि हमरा सब सब सङ्ग छथि श्री प्रकाश झा। प्रकाश झा के आब नाम जे छै से कोनो परिचय के मोहताज नहि छनि। मैलोरंग के जे तरीका सँ मैथिली रंगमंच के एहि अथी पर खुट्टा गाड़ि देलखिन आइ महानगर मे आओर भारत रंग महोत्सव मे शामिल भेला सँ लऽ कऽ आओर तमाम किस्म के उपलब्धि जे हिनकर रहलनि हेँ मैथिली नाटक के लऽ कऽ, ओहिमे प्रकाश कोनो परिचय के मोहताज नहि छनि। विशेष अपने बारे मे स्वयं बतेता। संगहि हमरा सब संग छथि शिवेश, शिव कुमार शिवेश, शिवेश झा शिव, शिवेश झा शिव मैथिली पत्रकारिताके लऽ कऽ जे छै से काफी उत्साहित रहै छथि, खून गर्म छनि, ओहिमे किछु नव आ नीक करऽ चाहै छथि। हुनका सबसँ हम गप करब। सबसँ पहिने जे छै से हमसब गप करै छी राजीव जीसँ। राजीव जी लगातार जे छै से 2 बेर अनशन पर बैसला आर तकर की भेलनि नतीजा, की भेलनि, किया करैत रहथि, की करैत रहथि, एकर विषयमे राजीव जी स्वयं बतेता। राजीव जी। 2 बेर लगातार बैसलहुँ हेँ आओर कुल मिला कऽ ई चारिम बेर छै जेहन अनशन कार्यक्रम पर। लड़ाइ कथी के विषय मे? लड़ाइ मैथिली के लेल छियै आओर लड़ाइ जे वास्तविकता छै, देखियौ हमरा एकटा बात कहऽ चाहबै कि अपना सब सब चीज सब दिन देखैत रहलियै कि मैथिली संगे केना राजनीति भेलै, ई सबके बोध अछि, सुनितो रहलियै। फेर एकटा हम देखलियै कि दिल्लीमे एहन स्थिति छै, अपनेके कहब कि 2018 सँ दिल्लीमे मैथिलीके पढ़ाइ होइ, ई एकटा परिकल्पना हमरा मोनमे आयल। पोथी पर खूब चर्चो भेल रहै। हमरा खूब बढ़िआँ ढङ्गसँ स्मरण अइ जे बहुत रास जे नवोदित साहित्यकार छथि आओर मैथिलीके लोकसभ छथि, ओसभ एकर विरोधोमे रहथि जे जड़िमे पानि पड़क चाही, पहिने छीप पर पानि नहि पड़ै। लेकिन खैर ई हुनकर सोच छनि, हमरा जड़ि आ छीप बुझऽ नहि अबैए। हम ई बुझै छियै कि जतऽ मैथिल जाइए ओ अपना सङ्गे 2टा चीज जरूर लऽ कऽ जाइए, एकटा मिथिलाके, एकटा मैथिलके, मैथिलीके। बंगालियो एहिना करैत रहल है सब जी, भाषा आओर संस्कृतिके, ई 2टा चीजके ओ अपना सङ्गे लेने गेल। तऽ हमरा बुझायल जेना दिल्लीमे एतेक रास जनसंख्या छै तऽ हेबाक चाही आओर एकटा जागरण हेबाक चाही, लोकके बीचमे चर्चा हेबाक चाही, बहस हेबाक चाही। तऽ 2018 सँ चर्चो शुरू केलियै, किछु किछु धरनो शुरू केलियै। भगवती सुनै छथिन, ओ तऽ साक्षात मैथिली छथिन, ओ भगवतिये छथिन, तऽ ओ सुनै छथिन बातके आओर संयोगसँ ई घोषणा भऽ गेलै। ठीक छै, एकटा स्वागतके बात छियै, घोषणा भेलै, नीक घोषणा छियै। लेकिन अहाँके प्राथमिक शिक्षा में मैथिली के प्रवेश के लऽ कऽ नहि, एहिठाम दिल्ली में, दिल्ली में जे हमर रहै जे विचार रहै ओहि कि जे नोटिफिक घोषणा केलकै है कि 8वीं से लऽ कऽ 12वीं तक मैथिली के पढ़ाई दिल्ली सरकार, दिल्ली सरकार केलकै, तऽ ओ चीज के नोटिफाई कऽ दिया। किएक तऽ अखन तक ओ घोषणा छै आओर चुनाव सामने छलै। चुनाव में की हेतै या नहि हेतै कोनो भी व्यक्ति आशावादी भऽ सकैया, निश्चित नहि भऽ सकैया। घोषणा कोन दबाव में कयल गेलै आओर किया कयल गेलै घोषणा, अहाँके की आकलन अइ? हमरा बुझाइए अति उत्साह में कयल गेलैया एक। आ दोसर जे लोकसभा चुनाव के बाद के जे परिस्थिति छै ताहिमे वोटर के निश्चित रूपसँ प्रभावित करैके लेल कयल गेलै। मैथिल वोटर के संख्या बहुत बेसी छै दिल्ली के भीतर। पूर्वांचल अगर कहै छियै तऽ पूर्वांचल के कम से कम 60% जे छै वोटर ओ मैथिल वोटर छै। तऽ ओहना स्थितिमे एकटा बहुत पैघ वर्गके प्रभावित करैके लेल जे छै से ई चीजके घोषणा भेलै, बट नोटिफाई नहि केलकै। मने अहाँके लगैए जे एकटा चुनावी हथकंडा रहै, भाषा के प्रति कोनो उत्साह नहि? आब बुझा रहल है जे ई चुनावी हथकंडा छलै, किया तऽ ओहि कालमे नहि बुझायल रहए। हम एकटा स्वाभाविक बात कहब कि बुझायल कि चलू एकटा एहन राजनीतिक दल जे आन्दोलनसँ उभरि कऽ एलैए तऽ ओ गम्भीर छै आओर ओहिमे जते रास मैथिल छथि ओ मैथिल प्रयासरत छथि जे मैथिलीके विकास होइ, तऽ हुनकर सभक प्रयास छनि। तऽ पहिने इएह बुझायल रहए, लेकिन ज्यों ज्यों समय बीतैत गेलै, चुनाव नजदीक अबैत गेलै, तखन बुझायल कि नहि, ई भऽ सकैए कि मात्र चुनावी हथकंडा टा होइ। आ ओहन कंडीशनमे हम तहियो जे अनशन पर पहिल बेर बैसल रही तऽ हमरा उम्मीद रहए जे नोटिफिकेशन भऽ जेबाक चाही। सरकार केलकै, हमसब तऽ कोनो ओकरा लेटर देने नहि रहियै। जागरण शुरू केनाइ एकटा अलग चीज छै आ सरकार लग मांग रखनाइ एकटा अलग चीज छै। जागरण एकटा स्थिति पर पहुँचतै, एकटा लेवल पर पहुँचतै तऽ सरकारसँ मांग रखती, ओ स्थिति नहि आयल रहै, सरकार कऽ देलकै। तऽ हमरा तऽ ई रहए शुरूमे जे चलू नोटिफिकेशन भऽ जेबाक चाही, कने दबाव बनतै, कने माहौल बनतै, कने लोकके आँखि खुलतै। पहिल अनशन के लिए ओकर नतीजा तऽ अपने सब जानै छियै कि आश्वासन भेटल। हमरा लगमे वीडियो क्लिपिंग अखनो अछि जाहिमे हँ हँ ओ सब गोटे जानै छथिन। लेकिन खैर हम बुझै छियनि जे एकटा व्यक्तिके रूपमे नीरज जी के जे छनि हमरा लगैए अपन एखन कोनो व्यक्ति के नहि आनल जाय। हँ हँ जी। और लेकिन ओ शुभेच्छु तऽ छथिन, एहिमे तऽ कोनो दुराइ नहि छै। उपाध्यक्ष छथि नीरज, हुनकर नाम हँ बिना लेने जे छै बिल्कुल से अकादमी बिल्कुल के उपाध्यक्ष छथि, ओ शुभेच्छु सेहो छथिन। हमरा व्यक्तिगत रूपसँ हम हुनकर सम्मान सेहो करै छी, हुनकर प्रयास निश्चित रूपसँ भेल हेतनि आ तैँ तकरो सम्मानो केलियनि, जनैत जे हुनकर अधिकार क्षेत्रमे नहि छै नोटिफिकेशन। ओ जे पहिल बेर तोड़लियै ओकर पाछाँ एकटा चीज इहो छै कि हुनकर सभक सब गोटाके सम्मान केलियनि, प्रत्येक मैथिल प्रश्न विधायक रहल सब। अछि। जी। जहन हुनकर अधिकार क्षेत्रमे ई नहि रहनि जे नोटिफिकेशन आनि सकैत रहथि, तऽ दिल्ली सरकारके मुद्दा छै। जी जी। एकटा अकादमी जे छै से डिसाइड नहि कऽ जी। सकैत नोटिफिकेशन एतै कि नहि एतै। जी। तऽ ताहि केसमे हुनकर कोन एहन आश्वासन अहाँके भेटल जे अहाँ अपन अनशन? देखियौ, ओ कहलखिन जे 15 तारीख तक आश्वासन भए, तऽ सब चीज ऑनलाइन छलैए, सब गोटा लाइव छलहुँ हेँ। और एकटा बात इहो छै जे लोग, हमरा तऽ लगैए जे आंदोलन के मोमेंटम तोड़ै लए, जी, आंदोलन अहाँके मोमेंटम पकड़ि रहल छलै। जी जी। पहिने अहाँ जी असगरे बैसलहुँ, जी ठीक छै? जी। बल्कि अहाँके पोस्टर जे छलै अहाँके आंदोलन के, सेहो आपत्तिजनक छलै। ओहिपर अहाँ अपन मात्र जे छै से विशाल, कोनो जरूरत नहि रहै ओकर, भाषाके लेल आंदोलन कऽ रहल छलहुँ करितो, मोमेंटम जहिना पकड़ऽ लागल, एक अकेलेसँ जहन ओ समूह के तरफ जाय लागल, सब अहाँके ज्वाइन कऽ लेलक, मोमेंटम के तोड़ै लए एकटा अनधिकृत व्यक्ति जेकरा कोनो अधिकार नहि रहै, जेकरा अधिकार छै तऽ ई बात नहि रहै जी, ओकर एकटा आश्वासन पर अहाँ अपन अनशन के तोड़ि दै छियै, तऽ नहि अहाँके भाषा के जे कतऽ जा रहल है नोटिफिकेशन के अहाँके दशा दिशा पता है जी, नहि जी, अहाँ किया तोड़ि रहल जी। छी अनशन से अहाँके जी। पता है। आब दूटा चीज एहिमे ई एहिमे प्रश्न हँ, एहिमे दूटा चीज कहऽ चाहबै हम। सबसँ पहिल बात ई छै कि फोटोके लेल हम कहि दै छी, हँ, हम फोटोके लेल एकटा बात कहि दै छियै। ई बात तऽ देखियौ, जकरा दोष निकालनाइ छै ओ तऽ निकालबे करतै, ओकरा तऽ सहस्त्र दोष देखेतै। आइ कोन ओ सभ्यता, ओ समाज, ओ युग कहि सकै छी कि अभिशप्त अछि जे युगके नायक नहि छै। हमसब दुखद अछि जे विद्यापतिके बाद नायक नहि ताकि सकलहुँ हँ। ठीक छै, ओ अनशन एकटा नायकत्व नहि नहि, नायकत्वके प्रयास नहि छियै, इहो बात नहि छै, किया 2013 मे सेहो हम बैसल छी, 2014 मे सेहो बैसल छी। हम समाजके प्रतिनिधि छी, हम ओहिठाम जाके किया बैसै छी? एकटा मैथिल समाजके प्रतिनिधि छी। समाजके तऽ उदारता संगे कोनो बातके आब आबै छी पर अनशन तोड़ैके कारण छै कि निश्चित रूपसँ ओ घोषणा दू तरहक बात भऽ सकै छै। एकटा तऽ ई जे ओ पूरा पूरी राजनीतिक गेम रहितै, जेकि ओहि कालमे हमरा नहि बुझल रहए कम्प्लीटली। दोसर ई छलैए कि चलू ई सब मिलकऽ प्रयास केलखिन, सब गोटे जते भी विधायक छथिन या उपाध्यक्ष छथि, ओ मिलकऽ प्रयास केला है आ भऽ जाइत रहतै। ओहि कालमे ओहिठाम जे उपस्थित समाज रहै, हमरा ऊपर सब दिन ई आरोप लगैत रहल जे अहाँ व्यक्तिवादी निर्णय लै छी, अहाँ एकटा व्यक्तिके रूपमे निर्णय करै छी। तऽ ओहिठाम जे उपस्थित समाज छलैए ताहिमे बहुमत नहि, प्रचंड बहुमत ई बातके समर्थनमे छलैए जे अहाँ अनशनके तोड़ि लियौ। कहि रहल छथि सेहो तऽ मात्र मौखिक पर तोड़ैके बात छलैए। ठीक छै कि मौखिक अहाँके आश्वासन भेट रहल है ताहि पर तोड़ि लिअ, तकर बाद दबाव पड़ल जे ली ओ रिसीविंग कऽ रहल है ताहि पर अहाँ तोड़ि लिअ। तऽ तहूमे हम कहलियै हमरा लिखितमे दऽ दिअ अहाँ किछो। हालाँकि अन्ततः ओहिपर तिथि नहिए निर्धारित केलखिन, लेकिन ओ कहलखिन जे चलू हम 15 तारीख तक करा देब, नहि तऽ स्वयं अनशन पर बैसब। आ प्रश्न ई छै जे यदि हम, देखियौ, हम मनसा ककरो नहि जानै छियै ओ कोन मनसासँ एलैया, और एहि सत्य के नहि हम नहीं नहीं नहीं, अहाँ भटकि रहल नहि, एकटा चीज हम पूरा अपन बात केलियै। हुनकर अधिकार क्षेत्र में कोनो नहि, मंशा से आयल नहि, होतै। हम मानै छी। क्षेत्र में जहन नहि छै जी जी, हुनकर मंशा अहाँ किया चेक कऽ रहल जी छियै? जी, ई बात अपने के हमर जे अधिकार क्षेत्र में नहि है, अहाँ हमर मंशा किया किया? नहि, दू तीन टा चीज छै, हम पहिनहियो कहलियै अपने के। एकटा तऽ ई छै कि यदि ओ करा भऽ सकै छलै, सम्भावना छलैया कि भऽ जेतै, जे चुनावके जाहि तरहसँ छै, जते लोक बुझि रहलखिन क्लियर ई चुनाव छै, ओते क्लियर ई चुनाव छै नहि। 53% आ 70% देखा रहलै, 60% ओ देखबैत रहतै। हमर मतमे चुनावके परिणाम सब अहाँ भाषा के प्रतिबद्धता से चुनावी स्टंट के तरफ अहूँ जा रहल छी? जी नहि, हम ई कहि रहल छी कि हमरा सब मैथिल समाज पुनः अपन कर्मके बल पर मैथिलीके लेल जे सम्भावना छलै तकरा एखन हमसब छोड़ि देलियै। भाग्यवादी भऽ गेलहुँ कि सरकार घुरिके एतै आ हमरा सबके कऽ देत। हमरा सबक कर्तव्य ई छलै केओ एतै, अगर अहाँके समुदाय के दबाव है, अहाँके भाषा के मांग है, नहि केओ सरकार नहि पूरा ओ बात हम ओहो बात चुनावी आकलन किया? ओहो बात स्वीकार केलहुँ, लेकिन जे राजनीतिक दल अपनेके घोषणा करैया आ चुनाव सामने छै, तऽ ओकरा पर एकटा अपन घोषणाके, अपन बातके पहिल बेर सही चुनाव सिद्ध टूटि करै गेलै, जी, अहाँके अनशन टूटि गेल, दोबारा किया? दोबारा इएह प्रश्न अगर हम कहै छी कि अगर नहि बैसल रहितहुँ तऽ होइतै कि दोबारा किया नहि? अहाँ की कहलहुँ जहन 15 तारीख एहि पर राय कनि जी। आर मैथिल। अच्छा, एकटा चीज औरो कहि देब हम कि 3 तारीख के जे अनशन तोड़े के निर्णय रहै, ओहो ओहिठाम बहुमत के सरकार, बहुमत छलैया समाज के, तकर निर्णय छलैया। अहाँ बहुमत के निर्णय से अनशन पर बैसल रहियै? नहि, निश्चित रूपसँ नहि बैसल बहुमत के रहियै। निर्णय से अनशन के तोड़लियै किया? हँ, ई हम मानि सकै छी, हमर त्रुटि भऽ अछि, हम स्वीकार कऽ लेलहुँ। ठीक छै, ई बात के हम स्वीकार कऽ लै छी हम बहुमत एके बात के तरफ ध्यान दियाबऽ चाहि रहल छी जी। राजीव जी। जी। जे कोनो भी अगर अनशन या एतेक पैघ मुद्दा जे छै भाषाके मुद्दा छै जी, ओकरा संगे कोनो भी खेलौड़ जे छै, चाहे अहाँके अज्ञानता से भेल हुए चाहे ज्ञानसँ भेल हुए, हमरा लगैए ओ स्थितिके हास्यास्पद बनाबैए। आओर प्लीज कृपया ई चीजके संज्ञान अहाँके लेबाक चाही जे कोनो भी एतेक गंभीर मुद्दाके जो अहाँ एतेक अगंभीर तरीकासँ चला रहल छियै तऽ ओकर जे प्रभाव छै बहुत दूर तक पड़ै छै। हम एकटा बात सविता जी कहबै कि गंभीर आदमी तऽ पूरा समाज छै एतेटाके, ओ किया नहि उठि कऽ कोइ ठाढ़ भेलै? देखियौ, आरोप बड़ा सहज छै, आरोप लगेनाइ जे छै ओ बड़ा सहज छै। नहि नहि, हम अपनेके बात कहि रहल छी, ठीक छै। आकलन, नकारात्मक आकलनो जे छै ओ एक आरोपे छियै, ठीक छै। तऽ ओ जे छै ओ बहुत सहज छै, ओ सहजता सङ्गे कयल जा सकै छै। लेकिन जे ओहि कालक परिस्थिति रहै ओ छलै। दोसर बात हम अपनेके इहो कहऽ चाहब कि यदि एकटा प्रतिनिधिके रूपमे आबि कऽ कहि रहल छलाह कि भऽ जाइत रहतै आ ओहिठाम बहुमत से केलकै, तऽ आखिर अपने की करितियै ओहि कालमे? ई बड़ा महत्वपूर्ण चीज छै। नहि, ओहि अपने बहुमत से हम अनशन पर अगर बैसल रहितियै, नहि हम बहुमत के निर्णय से अपन अनशन के तोड़तियै। लेकिन दोसर बात जे अनधिकृत व्यक्ति, अभी सचिन हमरा आबि कऽ कहि दे जे रिकॉर्डिंग बंद कर दीजिए, जे आपका हो गया, तऽ हम मानि जेबै की? नहि, देखियौ, पूर्णतया हम जे आस्था संगे बैसल छियै, जाबे तक ओकर परिपूर्णता हमरा नहि देखाई पड़त तब तक हम तोड़बे नहि करबै। तऽ एकटा अकादमी के उपाध्यक्ष अहाँ से अनशन तोड़वा दै छै। नहि नहि, एकटा हमरा चीज नहि छै, लगैए कि एकटा एक नहि, ई एकर कनि ई हम जे ई छै से दूटा आर बात व्यक्ति कऽ हमरा लियौ। सबके हँ हँ, लियौ ने, लियौ। पत्रकार छथि, एकटा बहुत पैघ रंगमंच के जे छै से संस्थापक छथि। प्रकाश से पहिने हम पूछऽ चाहबनि जे ई राजीव के जे पूरा भाषा के लऽ के जे लड़ाई छै, एकरा अहाँ केना देखै छियै? बेसी हमरा राजनीति वाला लड़ाई के बेसी अनुभव नहि अछि, लेकिन अहाँके गप आ राजीव जी के गपसँ जे अखना हमरा लागैए, पहिले अहाँ सबसँ पहिले हुनका कहलनि कि ई व्यक्तिवादी तऽ नहि छलै, तऽ हमरो लागल जे कि बुझाइ व्यक्तिवादी भऽ गेलै। राजीव जी बहुत उत्साहित भऽ गेलखिन जे इमीडिएट एक्शन आबि गेलनि, लेलखिन। रंगमंचके भाषामे कहै छै जे कि बिना रिहर्सलके मंच पर पहुँच गेनाइ, तऽ ई ताक या जे ताहिके बाद जे अहाँ एकटा बहुत गम्भीर बात कहलियै, जकरा हमसब बहुत साल तक झेललहुँ हेँ। गम्भीर बात ई कहलियै जे कि अहाँ भाषाके सङ्गे खेलौड़ नहि करियौ, लेकिन बात सत्य ई छै जे कि भाषा, मैथिली भाषा सङ्गे बेसी खेलौड़ होइ छै। स्थायित्ववला गप या बोल्डनेसवला गप बहुत कम आबि रहल छै। ई दुनू बात जे अहाँके छलै ओ मने पूर्ण रूपसँ इएह स्थिति छलैए जे अखनके परिदृश्य जे भेलैए 1-2 महीनामे, तकर लक्ष्य इएह छलै। हम अपन सन्दर्भमे कहब जे कि हम जखन दिल्ली एलहुँ 2005मे, हम तऽ एलहुँ 2000 के आसपास, लेकिन 2005मे हम रंगमंच दिस एलहुँ। तऽ की हम रंगमंचेमे हम आयले रही? तऽ की हम 5सँ पहिले रंगमंचके बारेमे नहि सोचैत रही? हम सोचैत रही। हमरा ओ सोचैमे 5 साल लागल, 5 साल लागल। तखन जहन हमर पैर मजबूत भेल, पृष्ठभूमि बनेलियै, सब नाटक देखलियै, सब टीमके आदमीसँ भेटलियै, तखन लागल जे कि अरे बा, 22टा टीम छै, 25टा टीम छै, 22 टीम 25 टीममे मैथिल लड़का लड़की छै, तऽ किया नहि एकरा सबके सङ्गोर कऽ कऽ हम एकटा अपन टीम बनाबी? तऽ 5 साल हमरा ओहिके लेल लागलै। ताहिके बाद हम एकटा टीम बनेलियै। ताहिके बाद हम पहिले अपन नाटक केनाइके शुरू केलियै मैथिली। अहाँ एहिसँ पहिले जेना हमरा कहने रही जे भाषाके सङ्गे दिल्लीमे भाषाई राजनीतिमे मैथिलीके मे अहाँके की परेशानी भऽ रहल अछि? हमरा बहुत परेशानी भेल, जे भऽ सकैए राजीव जी सब या एहन तरहक व्यक्ति सब नहि अनुभव केने हेथिन, लेकिन हमरा भेल, किएक तऽ हम फ्रंट पर रही, मंच पर रही। हमरा भेल पंजाबी सङ्गे हमर मंच उखाड़ि दै जाइ छलैए, हमरा भेल सिन्धी सङ्गे, हमरा भेल उर्दू सङ्गे, हमरा दिल्ली सरकार सङ्गे ई आइ लड़ा गेलथि, हम तहिया लड़ै छलहुँ हेँ। दिल्ली सरकारमे सबसँ पहिले यदि भाषाके लै छलै, पहिले पंजाबीके लऽ लै छलै, उर्दूके लऽ लै छलै, बेसीसँ बेसी संस्कृतके लै छलै, सिन्धीके लऽ कऽ खतम कऽ दै छलैए। हम तखन ओहिमे घुसलहुँ जे नहि भाइ, तू मैथिलीके किया नहि लेबही? तखन तऽ एकेडमियोके परिकल्पना नहि रहै। एकेडमी तऽ 2008मे बनलै, हम तऽ 2006के बात कहि रहल छी। तऽ तखन हम लड़लहुँ। तखन 6 तकसँ लऽ कऽ 7 8 तक अबैत अबैत सरकारके ई बाध्यता भऽ गेलै एहि फील्डमे, हम रंगमंच सन्दर्भमे कहै छी, एहि फील्डमे ओकर ई बाध्यता भऽ गेलै जे नहि, आब हमरा मैथिली रंगमंचके लऽ कऽ चलऽ पड़त यदि हम रंगमंचके गप करबै। तऽ ओ एहि दुआरे भेलै चूँकि हम इनडायरेक्ट दबाव बनेलियै आओर अपन अचीवमेंट देखेलियै, अपन यूनिटी देखेलियै। जखन हम नाटक करियै तऽ हम ओकरा सबके बजबियै। हमर अहाँके विश्वास नहि हैत, 4 बेर हमर नाटकके इनॉग्रेशन करलै शीला दीक्षित आयल रहथि, जखन कि एकेडमी नहि रहै। शीला दीक्षित जखन हुनका भीड़ लागलनि जे एते सपोर्टर छै, दबाव बनलनि, तऽ दबाव बनलनि। तखन फेर ओ कहलखिन नहि, तहन ठीक छै। ओ एकेडमियोके घोषणा 8 जनवरीके हमरे मंच पर ओ केने छथि। बाबा नागार्जुन जीके नहि, राजकमल चौधरी जीके नाटक देखलाके बाद ओतहि कहलखिन जे भाइ ई एकटा लड़की एहन छलैए, हुनकर एकटा नाटक, एकटा कथा हमसब केने रही। कहैके मतलब छै जे कि ओ आ ताहिके बाद एतेक बाध्यता भऽ गेलै। आब अखन एकेडमी नहि रहै, ताहिसँ पहिले यदि भाषाई कोनो डिसीजन होइ छलै रङ्गमञ्चसँ सम्बन्धित दिल्ली सरकारके, तऽ ओकरा मैथिली रिप्रेजेंटेटर आओर मैथिली नाटक शामिल करनाइ ओकर बाध्यता भऽ गेल छलै। तऽ अहाँ ओतेक तैयारी कऽ कऽ प्रिपरेशन कऽ कऽ गेलियै। आइ हमरा जतेक कोनो एहन रङ्गमञ्चसँ सम्बन्धित या प्रस्तुतिपरक कलासँ सम्बन्धित दिल्ली सरकारके कोनो गप होइ छै, चाहे कोनो सरकार आबै, हमरा डर नहि अछि कि कोनो सरकार एतै तऽ हमरा नहि देत। ओकरा एतेक बाध्यता आब रङ्गमञ्चसँ भऽ गेल छै जे ओकरा हमरा राखहे टा पड़तै। तेनाही अतः जे एक एक मिनट, राजनीतिक जे भूमिका छै तकरा बल्कि अहाँ सांस्कृतिक भूमिका सब गौण कऽ देलियै। अहाँके एक्चुअली सबसँ प्रमुख उपलब्धि ई रहल। जी बिल्कुल, अहाँ ठीक कहलियै। राजनीति के जे छै से ऊपर कऽ देलियै। किछु दिन पहिने नीलेश आयल छलथि, नीलेश दीपक से बात होइ छलै आओर बात करै छलखिन हेँ जे किया जे छै से मैथिली या अथी रंगमंच हम नहि करै छी, कियाकि ओहिमे आजीविका नहि छै वगैरह वगैरह। ओतहि हम अहाँके मैलोरंगके उदाहरण देने रहियै जे आजीविका तऽ हड्डी बिना गलेने तऽ ओहो नहि उपलब्ध केने हेथिन ने। मैलोरंग जे आइ जतऽ पहुँचलैए, नीलेश दीपक सेहो मैलोरंगेके सङ्गे छलथि हेँ, मैलोरंगे सङ्गे छलखिन हेँ। देखियौ रंगमंच साबित ई केलिए यऽ, इम्पोर्टेंट ई छै जे राजीव जीके लेल हमरा सबके एखन बातचीतके सन्दर्भमे जरूरी अइ जे राजनीति, राजनीतिक दल या राजनीति कोनो भी तरीकाके रहै, हमरा लगैए सांस्कृतिक पहलू जे छै या भाषाई प्रतिबद्धता जे छै से ओकरा झुका सकै छै, ओकरा अपना तरीकासँ जे छै से मोड़ि सकै छै। हम अहाँके बताबै छी जेकि हमसब तऽ बहुत संख्यामे छी, देशमे 0.2% आदमी सिन्धी बाजै छै, एतेक कम आदमी बाजै छै, लेकिन हमरासँ बहुत मजबूत छै राजनीतिके मामलामे, बाँकीके लेखनके मामलामे ओकरा हमरासँ बहुत नीचा छै, ओ बहुत नीचा छै। एकटा टेकरीवाल जी छथि, ओ हमरा भेट गेला संजोगसँ मद्रासमे, आ ओ सिन्धी एकेडमीके हेड छलथि हेँ, आ ओ मैथिली खूब नीक बाजै छलथि हेँ। हुनका बादमे पुछलियनि केना, तऽ कहलथि हमर मामा गाम मधुबनी अछि, आ खूब नीक गप भेल। ओहो हमरा इएह बात कहला जेकि जे अहाँ सबके की अछि कि जेना अखन राजीव जीके एकटा बात बड़ा नीक छलनि जे हमसब विद्यापतिके बाद हीरो नहि बनेलियै, अहाँ आइ ककरा हीरो बनेने छियै? अहीं कहि दिअ जे हम ओ किछु कहथिन हम मानि लेबै, अहूँ नहि बनेने छियै हीरो। नहि, हम बनेने छियै हीरो। बड़ा नीक बात कहलियै अपने सब जे सांस्कृतिक जे कार्यक्रम जे चीज छै गतिविधि, ओहिसँ राजनीतिके दबा देलियै। अब मिथिलाके इतिहासमे अपने सब देख लिअ, हाँ देख लिअ कि 1965 ईस्वीमे अहाँके साहित्य अकादमीमे एकरा स्थान भेटल अछि मैथिलीके, आओर मैथिली अछि कतऽ? ठीक छै, नहि कतऽ अछि ई हमरासँ प्रश्न करैके आवश्यकता नहि अछि। मैथिलीके जे छै प्राथमिक शिक्षामे मैथिली आबै एकर अनुमोदन होइ छै, लेकिन अछि कतऽ, आयल कतऽ? अहाँ संविधानमे आबि गेलहुँ, अहाँ छी कतऽ? देखियौ, शब्दवीर भेनाइ बड़ा सहज बात छै। एकटा बात तऽ इहो हम कहऽ चाहब अपनेके कि बहुत रास प्रश्न चिन्ह कोनो भी विषयपर उठायल जा सकै छै, कठिन बात नहि छियै। एहिसँ पहिने कखनो परिणाम भेटै छै, जे संघर्षकर्ता छै ओ संघर्ष करै छै, कखनो कखनो। हाँ पर जइयो, एब्स्ट्रैक्ट के तरफ जा रहल छी। जी अहाँके एक बेर अनशन जे नहि अहाँ बहुमत के तैयारी के संग लेलियै, नहि अहाँ तैयारी के संग ई चीज के लिए अनशन अहाँके बहुत नीक और बहुत प्रतिबद्ध प्रयास छल, लेकिन ओकर जे अहाँ तोड़लियै फेरो जहन ओ मोमेंटम पिक करऽ लगलै तहने अहाँ ओकरा तोड़ि दै छी। देखियौ सेहो ओहि व्यक्ति देखियौ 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 अपने देखियौ अपने जे देखियौ नहि नहि अपन देखियौ कहैके लेल तऽ मजाक कहल जा सकै छै, लोक कहि सकै छै, ठीक छै। आ हम एहिमे कहि सकै छी कि जतेक गोटा एहिमे बैसल छी ताहिमे सँ कए गोटे आयल रही, तऽ हम एक गोटाके नाम कहि सकै छी जे आयल रहथि ओहि मञ्चपर, तऽ हैया भैया पाछाँ बैसल छथि, आओर कोइ आयलो नहि रहियै, ठीक छै। तऽ दूर रहिकऽ बहुत रास चीज सोचल जा सकै छै, देखल जा सकै छै। ओहिठमका जे ओहि कालक दबाव छलै से सम्भवतः अपनेके अनुभव नहि अछि। ओ दबाव बनेनिहार मैथिले छलाह, सभटा समाज छलैया। शिवेश किछु कहऽ चाहै? हँ लिअ। हमरा जनतब अइ जहन अनशन जे शुरू भेल रहै, राजीव जी जे शुरू केने रहथिन ओ एकटा पॉजिटिव वेमे शुरू केने रहथिन, लेकिन ओहि समयमे असगरे ही रहथिन। लेकिन जहन दबाव देल गेलै तऽ हमरा होइए जे कतहु ने कतहु हिनका दिमागमे ई आबि गेल छलनि ने जे ई सङ्घ जे छै से ई जमसन समुदाय जे छै ई हमरा सङ्ग दऽ रहल अइ, भऽ सकैए आगाँ जे छै से उपाध्यक्ष जी पर या फिर जे भी कोनो कंसर्न पर्सन छथिन हुनका पर दबाव बनेबामे ई हमरा सङ्गे रहता। लेकिन ओकर परिणाम उल्टा भऽ गेलै। हमरा जनतब अइ जे जे जतेक हमरा बुझल अइ जे परिणाम उल्टा भऽ गेलै। राजीव जी बुझलखिन जे सङ्ग तऽ दऽ रहल छथि सब हमरा, लेकिन ओ सङ्ग खाली अनशन तोड़बाबैके लेल रहै। ओ कतहु ने कतहु पॉलिटिक्सके अथी आबि गेल छलै। जेना राजीव जी कहलखिन जे राजनीति आबि गेल छलै बीचमे, राजनीति एलै कतहु ने कतहु हमरा जनतब अइ। शिवेश, हमरा लगे हमसब जुवेनाइल बातचीत कऽ रहल छी। हाँ, बिल्कुल। जे जे एक मिनट, एक मिनट। जे कहै छै ने बचकाना बात जकरा कहै छै केना, अहाँके लगैए ने जे भाषाके भाषा बिना राजनीतिके भइए नहि सकै छै, जे हमसब एतऽ बैसो कऽ कऽ रहल छी ने ओ राजनीतिए छै। सबसँ पहिल बात तऽ से बुझू। दोसर इहो जहन शुरू केलखिन ओहि शिक्षाके माँगके लऽ कऽ भाषाके अपन प्राथमिक शिक्षामे, ओहो एकटा राजनीति छै। फाइन, तऽ बिना राजनीतिके तऽ किछु नहि छै। तऽ दुआरे ई इमेजिन केनाइ जे ओहिमे राजनीति आबि गेलै आ ई बजनाइ हमरा लगैए एकटा जुवेनाइल स्टेटमेंट अइ, एहिपर संभ्रम राखू। दोसर बात हम ई कहऽ चाहब जे ई अनशन ई आकलनमे या एहि आश्वासनमे जे छै से जाहि प्रतिबद्धता सङ्गे ई असगरे ई निर्णय लेलखिन जे ई अनशन करथिन आ ओकरा शिक्षाके अधिकार दिया करथिन प्राथमिक शिक्षामे, इएह छलै ने अनशनके अहाँके मुद्दा, ओ जहन नहि भेलै अनधिकृत व्यक्तिसँ ई आश्वासन चाहे जन समुदाय हिनका कहऽ लगलनि। एकटा चीज आओर कहबै अपनेके, हम बेर बेर कहऽ चाहै छी, सबसँ पहिने तऽ जहन ई प्रश्न उठि रहल यऽ तऽ हम ई कहऽ चाहब आ बड़ा अथीसँ कहऽ चाहब जे कएटा साहित्य समाज उठिकऽ अयला हँ, बड़ा प्रश्न हम कऽ रहल छी। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट नहि एक मिनट एक मिनट अब अपने अब नहि एक मिनट कहऽ दियौ। नहि नहि के अयला है, के अयला है, कते गोटे अयला है। देखियौ एकटा बात बता रहल छी अपनेके, जे जेकर खाइ छै नहि नहि एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट नहि हीरो देखियौ जे खाइ छै जे जेकर खाइ छै ओ ओकरे गबै छै। आरोप लगाबैके बात नहि हम कहै छी, आरोप लगाबैके बात हम नहि कऽ रहल छी। बात अखन शिवेश नहि एक मिनट बात शिवेश जी बहुत बढ़िआँ बात कहला। ओहि दिन जे लोक आयल छलैए समाज छलैए ओ समाज फेर गायब कतऽ भऽ गेला? आइ तऽ हम ओहि समाजसँ पूछि रहल छियै ने कि 15 तारीखके जखन कहलखिन हुनका सामनेमे जे मैथिलीके अगर नहि आयत नोटिफिकेशन नहि हैत तऽ हम 16 अनशन पर बैसब, तऽ ओ हम तऽ 19 तारीखसँ फेर बैसलहुँ हेँ दोबारा। ओ 16 तारीख तक के गोटे बजलखिन, के प्रश्न केलखिन? अरे देखियौ एहिठाम एकटा बात कहल छी, कर्म नहि करैवला एकटा बड्ड पैघ समाज छै, ओकरा लगमे प्रश्न ढेर रास छै, ओकरा लगमे प्रश्न ढेर रास छै, ओ प्रश्न सूचक चिन्ह उठा कऽ ठाढ़ कऽ दै छै। कर्म करैवला कते लोक छै, ई बड़ा महत्वपूर्ण चीज छै, से अपने देख लेल जाउ। ठीक छै, अपनेके एहिपर बहुत गोटे बहुत रास चीज बाजि सकै छथि। हमरा सब संग प्रोफेसर देवशंकर रवि सर अपने एतऽ शामिल होबऽ चाहबै एखन? प्रोफेसर प्रकाश सिंह छथिन, भारतीय भाषा केंद्र के अध्यक्ष मदन कश्यप। ठीक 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 छै, शिवेश से बाद में ज्वाइन करब। डायरेक्टली देखाते नीचा में डायरेक्टली। ठीक, तऽ कखनो हमरा सबके परिणाम भेटैया, कखनो नहि भेटैया। 2014 के जे अनशन छलैया दरभंगामे ताहिमे अपनेके परिणाम भेटल, एहि बेरकामे अहाँके परिणाम नहि भेटल, ई बात हम मानै छी। ठीक छै, हमरासँ त्रुटि नहि भेल, हम ई बात नहि कहि रहल छी, लेकिन इहो बात सत्य छै जे ओ समाज कतऽ गेला। नहि मजाक बनि कऽ नहि रहि गेलै, मजाक बनि कऽ एहि दुआरे रहि गेलै जे अपने उठि कऽ नहि एलियै, प्रकाश जी उठि कऽ नहि एलखिन, समाज उठि कऽ नहि एलखिन। से जे आइ 19 तारीखसँ उठि कऽ आयल रहितथिन सब गोटा जुटि कऽ तऽ ई मजाक नहि बनल रहितै, सरकार ऊपर दबाव बनि जेतै। सर यथेष्ट समय छलैए, 19 तारीखसँ लऽ कऽ 6 तारीख तकके बीचमे काफी समय छलैए जाहिमे सरकारपर दबाव बनायल जा सकै छलैए, गली गलीमे लोक उतरि सकै छलै, लेकिन उतरला किए नहि? आखिर की भऽ गेलै? नहि आकलन कऽ कऽ बैसैके बात नहि छै सविता जी। जखन एकटा समाज नहि देखियौ नहि नहि एक मिनट एक मिनट तैयारी आओर रणनीति करैके लेल कए बेर अहाँ लगमे समय नहि रहैए। ठीक छै, इहो बात अपने जानियौ। आ निश्चित रूपसँ जखन एकटा समाज कहै छै जे ठीक छै अहाँ तोड़ू, नहि करता तऽ संग छी, तऽ नहि करता तऽ कतऽ चलि गेला फेर ओसब? आइ 3 दिसम्बरके जे कोनो भी व्यक्ति छलाह ओहिठाम, ओ साहित्यकार होथि, ओ समाजसेवी होथि, ओ संस्थागत व्यक्ति होथि, या फेर ओ मैथिलीके नामपर नेतागिरी केनिहार लोक होथि, ओ कतऽ चलि गेला? चलू ठीक छै, हमरामे दिक्कत भऽ सकै छै, हम अपन बैनर लगा लेलियै, पोस्टर लगा लेलियै, हुनका बैनर लगाबैमे के रोकलकनि अपन बैनर? देखियौ बात छै, बात देखियौ बात एतबे टा कहबै सविता जी, नहि सविता जी बात एकेटा चीज कहबै कि हमरा एकटा चीज पता अछि, ओ पता अछि कि हमरा जे तात्कालिक उचित बुझाइए ओहि कर्ममे विश्वास करैवला लोक छी। कए बेर उचितो भऽ सकै छै, कए बेर गलतो भऽ सकै छै। आब एकटा बात आओर कहऽ चाहब हम, मतलब एहि सङ्गे अपन अथी करब जे आइ जे एकोटा इहो प्रोग्राम नहि भेल रहितै आ संजोगसँ मानि लियौ जे राजनीतिक सत्ता परिवर्तित भऽ जाइ छै, अहाँ मङ्गै लए जैतियै, अहाँके दोसर पार्टी की कहितै पता अइ? बाजऽ दैतै? जे गछलकै राजनीति छियै, जे गछलकै तकरासँ तऽ माँगल नहि भेलऽ, ओकरा लग तऽ प्रदर्शन नहि कयल भेलऽ, किछु कयल नहि भेला, हमरासँ मङ्गै लए? देखियौ राजनीति राजनीति होइ छै, ई राजनीति हमसब भोगैत एलहुँ हँ। नहि तऽ एकटा बात निश्चित रूपसँ कमसँ कम ई संघर्ष एकटा एहन जमीन देलक हमरा सबके जे जँ ई सरकार घुरिके आयत तऽ तहियो, आ जँ नहि घुरिके आयत तऽ तहियो हमसब मोरली फाइट कऽ सकै छी जे हमर हमरा चीजके भेटय। ठीक छै, ई बहुत सुंदर, एकर मतलब यहाँके रणनीति है निश्चित रूपसँ। जी अपनेके प्रतिक्रिया में पर जाना चाहब। देखियौ ई जे शुरू केने रहथि तऽ हालाँकि हमसब तऽ पहिले दिन गेल रही, हमहूँ गेल रही आ शंकर श्रीनिवास झा सेहो गेल रहथि, तऽ कहलथि जे चलू अपना सब करै छी। लेकिन एकटा एहिमे प्रॉब्लम जे ई कहलखिन आ प्रकाशो जी कहलथि हन जे जाब तक एकटा की होइ छै ने, ई अपन शुरू केलखिन जोशमे, नवतुरिया छथि आ ई आन्दोलनी छथि, शुरू केलखिन, नीक काजके लेल शुरू केलखिन, लेकिन एकटा होइ छै कि जाब तक अपनामे अंडरस्टैंडिंग नहि होइ छै, एकटा ई निगेटिवो जा रहल छलै हन। आब पहिलुका वलामे तऽ बहुत आदमी गेलै, बहुत तरहके लोक गेलै कि मानि लिअ अहाँ कहै छी, कहैके लेल छियै जे हम 30 सँ 35 लाख आदमी छी, आ से हम विश्वसूत्रीयसँ कहि रहल छी जे नाम हम डिस्क्लोज नहि करब, रिफ्लेक्ट नहि भऽ नहि, हँ, लेकिन एतऽ अहाँके कहियो 5 आदमी रहै छथि, कहियो 7 आदमी रहै छथि, केओ 4 गो चेहरा वएह रहि रहल है। एकटा बात, लेकिन हम ओहिठाम, लेकिन पहिल वलामे जे से सब तरहके लोक गेलै। तऽ आब नीरज किया एलखिन, नीरज किया तोड़लखिन, हालाँकि हमरा इमीडिएटली मैसेज भेट गेला जहन हिनका लऽ के गेलखिन, आ नीरजके कनी कालके बाद फोनो हमरा लग आयल रहए जे एहिसँ कंसर्न भैया एना एना छै, लेकिन चूँकि ओ ऑथोरिटी नहि छथिन, अहूँ बुझै छियै, सब बुझै छै, अखन चुनावी माहौल छै, बहुत तरहके बात छै, ओ भोजपुरी रहै, मैथिली रहै, आ ओ पूरा हेतै कि नहि हेतै, तऽ ओ तऽ चूँकि हमसब राजनीतिकरण नहि छी, मानै छी, लेकिन ई जे जहन शुरू केलखिन तऽ हिनका एकटा चाही छलनि हन कि जे एहि तरहके आदमी छथि, चूँकि हमरा सब तऽ एकटा मैथिल छी आ ओहि नाते जाइ छी, लेकिन जेना प्रकाश जी कहलखिन, कहैके अर्थ अर्थ कतहु आओर तक जा रहल छै, जे तऽ अपनाके सो कॉल जे छै संघ छै या केओ संस्था छै, संगठन छनि, संस्था जे छनि, हम ताहि दुआरे कहऽ चाहै छी तऽ कमसँ कम एकटा Consultation बैसार कऽ ली जे हम ई करऽ चाहै छी आओर अहाँ सबके की मत अइ, की ठीक छै ने। आब सविता जी नहि गेलखिन, सविता जी आन्दोलनी नहि छथिन, हम आन्दोलनी नहि, हमर कहिके सुनि लिअ। आब ई एहन आन्दोलन लागल छथिन जे असगर ई अपन अमित आनंद आ रिपुंजयके लऽ कऽ एतऽ एक पैर एतऽ रहै छनि आ एगो पैर राजनगर आ एगो मधुबनी, तऽ हिनकर तऽ खैर हम हैट्सअप सैल्यूट करै छियनि, सैल्यूट करै छियनि, लेकिन कंसर्न अहाँके जे छलै हन एहिमे एकटा गोष्ठी जरूरी छलै हन, ठीक छै ने। आ ओहि गोष्ठीके अन्तर्गत एहिमे हमसब जे एजेंडा एकटा करितहुँ, आओर एजेंडामे हम किया ई रहितहुँ जे कि हम नीरजे जी ठीक छै, नीरज जी अनुजके तुल्य छथि, लेकिन अहाँ नीरजे जीके किया मानि लैत छी? अहाँ जैतहुँ एकटा डेलीगेट लऽ कऽ मनीष सिसोदियासँ भेँट करितहुँ जे रिप्रेजेंट काज छै। दोसर बात छै जे ओहो कोनो प्रेशरमे तऽ नहि अनने रहए। अगर हम दोसर बात करी तऽ ओ जे पठौनीके वला गप केने रहए, कोनो प्रेशरमे नहि, कोनो मैथिलीके एकटा प्रेशर ग्रुप नहि क्रिएट केने रहै, ओ अपन बजने रहै जे एजेंडाके बजह तहत रहै। तऽ हमसब अगर मानि लिअ ओहिठाम रिप्रेजेंट करैके लेल नहि गेलहुँ या रिप्रेजेंटके कोनो समाधान नहि भेटल, आ जहन समाधान नहि भेटल, अहाँ एकटा डेडलाइन देलियै कि हम 15 दिनमे नहि हेतै तऽ हम फेर करब, ओहो भरबली 15 दिनका छलै हन जे हम कोशिश करब, कतहु कोनो एहन नहि छै जे दुनू जे छै से एक्जीक्यूटिव बॉडी छलै हन। अगर एकटा मुख्यमंत्री कहै छै तऽ एकटा रिप्रेजेंट कऽ रहल छै एकटा स्टेटके, लेकिन नीरज जी रिप्रेजेंट स्टेटके नहि कऽ रहल छथिन, एगो ओ कल्चरल कमिटीके रिप्रेजेंट कऽ रहल छथिन, हुनकर नहि मानल जाय। तऽ हमरा हिसाबे एतऽ ई अहाँके हम ई नहि कहै छी, अहाँ जवाब हम दऽ दै छी, किया तऽ अहाँके प्रश्न उचित छै, जायज छै, लेकिन अहाँके छै, लेकिन हमर पक्षसँ सेहो बुझऽ पड़त ने। लेकिन तऽ हमरो सब, लेकिन एहिमे जोश जे छलै ने से अहाँके बहुत ओहिमे कोनो अथी नहि रहल, लेकिन धीरे धीरे जे सेकेंड राउंड ऑफ जे एकटा रहलै ओ कनि बहुत कमजोर देखेलकै, लचर देखेलकै। जी जी जी, अब हम एकटा बात कहै छी, सेकेंड राउंड जे कमजोर रहलै तऽ ओहिमे एकटा बात हमरा कहल जाउ जे मैथिलीके नोटिफिकेशन तऽ नहि भेल रहै। चलू हमर जे गलती छै ओकरा कात कऽ दियौ सबटा, 1 मिनटके लेल आँखि मुनि लियौ एहिसँ। मैथिलीके हँ, नहि 1 मिनट, नहि 1 मिनट, 1 मिनट, नहि नहि, देखियौ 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 प्रकाश जी, प्रकाश जी, हम एकटा बात अपनहियो एखनो कहि रहल छी जे कतहु सबटा चीज उचिते नहि भए सकै छै, ठीक छै। हम अहाँके सेनानी छी, ई बात अहाँ हरदम याद राखब, हम अहाँके आन्दोलनी छी, अहाँके सेनानी छी। चलू हमरासँ कोनो अगर त्रुटियो भऽ गेल साइड कऽ दियौ, अहाँके नोटिफिकेशन तऽ नहि भेटल रहए, ई बात तऽ मानै छियै, चुनाव तऽ अबैवला छलैए, आचार संहिता तऽ लगैवला छलैए, दोसर बेर कहबाके चाही कि दबावके पॉलिटिक्स छलै। नहि देखियौ निश्चित ने, अहाँ जेहन चुनावके समय छै जी, एकटा रणनीति आगुओके लेल तैयार। अच्छा दोसर बात आओर कहि रहल छी, हमरा भैया एखन कहलखिन जे अहाँ एकटा मीटिंग कऽ सकै छलहुँ, लोकके बजा सकै छलियै। 30 लाख मैथिलमे अगर हम 1 मिनट हमरा कहऽ दियौ, 30 1 मिनट कहऽ दियौ, एकटा व्यक्तिके रूपमे अपनेके या हमर एकटा सामर्थ्यके सीमा अछि, या फोनो करैके सीमा, हमर कानक पर्दा फाटल अइ फोने करैत करैत, हमरा ई एखनो पर्दा फाटल अछि, ठीक छै। तऽ ई छै कि फोनो कर कोनो भी चीजके एकटा सीमा छै एकटा व्यक्तिके। राजीव जी 1 over 1 Savita ji, Savita ji, Savita ji, Savita Savita ji, एकटा बात नहि, एकटा बात, एकटा नहि, एकटा नहि, एकटा बात कहि दै छी, नहि एकटा बात कहै छी अपनेके, लोक नहि नहि 1 मिनट 1 मिनट, लोकतंत्रमे नहि नहि 1 मिनट 1 मिनट 1 मिनट हमरा कह दिअ, लोकतंत्रमे हमरा ककरोसँ अनुमति लैके जरूरत नहि कि हमरा अपन भाषाके लेल की केनाइ। एक मिनट, एक मिनट। पब्लिक कॉल दऽ कऽ हमरा की केनाइ अपना भाषाके लेल, एकरा लेल हमरा ककरोसँ परमिशन लैके आवश्यकता नहि अइ। एक मिनट कह दियौ। दोसर बात, दोसर बात, दोसर बात, एक मिनट प्रकाश जी, एक मिनट प्रकाश जी, एक मिनट। दोसर बात आओर कहै छी, नहि सुनि तऽ लियौ। नहि तऽ अहाँ देखियौ, हम जखन बाजल छी नहि तऽ पूरा पक्ष तऽ सुनि लिअ। दोसर बात, हम जे सब गोटा लगमे जाइत रहब, ओहिके बदलामे सब गोटा जे हमरा एक जिज्ञासा कऽ लेब तऽ ओहूमे ककरो कोनो जाति नहि जा रहल है। ठीक छै? एक मिनट, एक मिनट, हँ, एक मिनट, एक मिनट। जतेक रास संस्था छी, ओ सब संस्थाके ओपन फेसबुकके माध्यमसँ ने फोनो कॉलसँ कए गोटाके हम जाकऽ लेटरो देलियनि हँ। एहन बात नहि छै। कए गोटाके जाकऽ हम लेटरो देलियनि हँ जे अहाँ करू। ठीक छै? तहूमे जहन भाषा साहित्यसँ जुड़ल लोकसब छी, संस्था सब छी, हुनका जहन ज्ञान आउ ने आ हमरा कहू ने की करऽके चाही, ओहि कालमे चुप रहि जाइ छी। खाली बादमे आरोप प्रत्यारोप, ई उचित नहि अछि। ई चीज उचित नहि छै। प्रकाशके प्रत्युत्तर देबऽ दियौ। देखियौ, दरअसल दरअसल एहन छै जेकि हमसब व्यक्तिगत नहि ली। अखन यदि राजीव जी अहाँके कोनो बात, सविता जी कहलथि या सर कहलथि या हम कहि रहल छी, तऽ एकरा व्यक्तिगत नहि लियौ। एकरा ई लियौ जेकि ई हमरा सबके अपनमे अपनामे एहन बनेबाक चाही। कर्तव्य की सेहो तऽ हम दोसर बात नहि, दोसर बात ई ई ई तऽ उल्टा बात भेल जेकि आब हम अपना घरपर आइ बहुत रास खेनाइ बना लियै आ परसि दियै आ कहियै हौ आब आबि जाइ जा, आ तखन लोक नहि एलै तऽ हम जे आरोप लगेबै जे तोरा तऽ हम तऽ खाना बनेलियै, सब चीज बनेलियै, खाइ लए तू सब एलहक किएक नहि? देखियौ, लंगर के एकटा अलग चीज छै, नहि निमंत्रण के अलग नहि चीज नहि छै। नहि हम नहि निमंत्रण नहि ककरो नहि देलहुँ, हम नहि लंगर हमरा देलियै। सबके देखियौ, एक लंगर के मिनट महत्व राजीव बाबू, राजीव बाबू, देखियौ एक मिनट। आइ जे ई अहाँ एते मचान पर बैसल छी, एक मिनट सुनि लिअ, एते मचान पर बैसल छियै, पहिल बेर अहाँ आयल हेबै मचान पर। एक मिनट सुनियौ ने। प्रकाश जी, नहि तऽ अनको बात सुनियौ ने। चर्चा चलि रहल नहि नहि सुनियौ ने, चर्चा हम अहाँके बाते कहि दै छी। बाजऽ दियौ। अरे अहीँटा बजबै कि हमरो बजैके अछि? सुनू तऽ। बातक बात पर नहि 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 सुनि लिअ ने। हम अहाँ हमरा बार बार सभटा क्वेश्चनके अहाँ जवाब देब। हम अहाँसँ कोनो क्वेश्चन नहि करै छी, नहि हम अहाँसँ जवाब चाहै छी। ई मचान एक बेर एहिसँ पहिले, एक साल पहिले, बहुत साल पहिले, बहुत साल पहिले ई एलखिन एहिमे घुमय लए। कहियो आयल हेथिन, देखने हेथिन, आहिरो बात सभटा बिका रहल छै, मैथिली किया नहि बिकाइ छै? ताहि बेर हिनकर दुकान नहि रहनि या ई सेंटर नहि रहै। ताहिके बाद हिम्मत कऽ के कहुना ने कहुना अपन एकटा छोटकी बनेलखिन आ एते फैल छै। हरेक चीजके अलग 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 सिस्टम छै ने। कोरिलेट। सुनियौ, हम अहाँसँ नहि कोर्डिनेट केना नहि करबै? सिद्धांत सभटा ओहिना होइ छै। श्रीमान, एकटा बात प्रकाश जी, एकटा सुनियौ बात ने। कहै छी, नहि नहि अहाँ लोकके आमंत्रित करै नहि, छियै नहि। तऽ ओहिमे निमंत्रण कार्ड पठाबै छियै, सब किछु नहि, करै नहि, छियै। बेटी के लियौनो करऽ पड़ै छलैया। ई छियै लंगर, हँ। सेवा छियै लंगर। ठीक कहलियै। आमंत्रित करै छी, ओ लोकके नोत दै छियै। हम ओ काज नहि करै छी, तेँ हम एकोटा जे छै बड़का बड़का जे हॉल सब बुक होइ छै ने, हम कोनो हॉल बुक राजीव नहि जी, करै छी। नहि, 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 प्रकाश नहि, जी, नहि, दुनू गोटे, दुनू नहि, गोटे। नहि। लंगरके व्यवस्था छै। एकटा जे बात आबि एक सकतौ। मिनट, एक मिनट। अहाँ व्यक्तिगत लऽ रहल छी, अहाँ व्यक्तिगत लऽ रहल छी। एकटा प्रश्न दुनू गोटेसँ अछि जे मानि लिअ कि ई बात हम धलाका ठाकुरसँ सेहो कहने रहियनि जे मिथिला राज्यके बात करै छथि आ तमाम किस्मके जे भी बात करै छथि, अहाँके कॉलमे एतेक ताकत किया नहि अइ जे सबके सब जे छै से लंगर अहाँके एतेक स्वादिष्ट किया नहि अइ जे पूरा अहाँके समुदाय जे छै से आबि कऽ भोजन करै लए तैयार भऽ जाइए? तकर मतलब छै जे अहाँके कतहु ने कतहु अहाँके कॉलमे जे छै से कमी नहि, अइ एकटा बात या फेर ओहि कमीके अहाँके आकलन नहि अइ। जी, एकटा बात अपने कहऽ चाहब। अपनेके बातके संदर्भमे अपना सब गोटा मानै छी नहि बातके जे हमरा सबमे बंगाली वाला बात नहि अछि। किया नहि अछि? नहि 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 अछि। बंगाली वाला जे भाषा प्रेम छै ओ नहि अछि, ई हमसब मानै छियै ने। हमसब ओ बंगला, ओ बांग्लादेश बना लेलक पूर्वी बंगालके, ओ चीज हमरा सबके भीतर नहि अछि। से जँ रहैत तऽ तखन एतेक रास प्रश्ने नहि होइत, तहन हमर सब भाषा एते पछुआएले नहि रहैत। आइ बिहारसँ लऽ कऽ, एक मिनट, आइ तक, एक मिनट, एक मिनट, बिहारमे कए गोटा केस केलखिन हेँ? कए गोटा रिप्रेजेंटेशन पठेलियै? केस तऽ छोड़ि दियौ, रिप्रेजेंटेशन पठेलियै से हमरा कहि दिअ। एकटा लिस्ट निकालि दियौ जे हम रिप्रेजेंटेशन पठेने छी गवर्नमेंटके। तबे एतऽ जे छै से भाषा आओर संस्कृति दूटा अलग अलग दिशामे आन्दोलन जा रहल छै। भाषा संस्कृति अलग अलग दिशामे आन्दोलन जा रहल छै, तैँ लऽ कऽ एतेक समस्या उत्पन्न भऽ रहल छै। अहाँके एकटा चीज करबाक चाही पहिले जे ओहि दुनू चीजके जे छै ने समानान्तर आनि कऽ ओकरा अगुआ करबाक चाही, ओकरा लीड करबाक चाही, तखने एतऽ हेतै। तऽ दिल्लीमे सब बुझै छै जे संस्कृति कार्यक्रम अलग होइ छै। भाषाके लेल बहुत कम लोक छै जे आवाज उठबै छै। जेना सविता दीदीके देखै छियनि बहुत दिनसँ, ओहन अहाँ छी। बहुत कम लोक छथि जे भाषाके लेल लड़ि रहल छथिन। एतऽ एतऽ संस्कृतिके लड़ाइ भऽ रहल छै आओर संस्कृतिके लड़ाइ जे लड़ि रहल छथिन, हुनका बुझबऽ पड़तनि, हुनका आनऽ पड़तै अपना सङ्गमे, तखने भाषाके लड़ाइ लड़निहारके बल भेटतै, एना नहि भेटतै। देखियौ, एक एकटा बात, एकटा बात हम इहो कहब जे कि देखियौ, अपना सबके एते ईगो लऽ कऽ काज नहि करक चाही। अहाँ जेना जते अहाँ बात बजलियै ताहिमे अहाँ ईगो लऽ कऽ करलियै जे हम बजलियै तू किया नहि आबि गेला। नहि, देखियौ, हमरा सबके एकटा सामूहिक वर्गके लेल लड़ैके अछि, हमरा सबके ईगो छोड़ि देबाक चाही। आइ हमरा ई बजेलखिन, हम नहि एलियै, हमरा मानि लिअ 3 बेर कहलखिन, 4 बेर कहलखिन, की भऽ गेलै सर? 10 बेर कहबनि हिनका, 10 बेर कहबै। एक मिनट, भाषाके लड़ाइ हेतै, भाषाके लड़ाइ हेतै, भाषा गोटे लगमे दिनमे जेतै। नहि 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 नहि, सुनू, सुनियौ ने, भाषाके लड़ाइ कर, भाषाके लड़ाइ भऽ रहल छै, भाषाके लड़ाइ भऽ रहल छै। आ भाषाके प्रोफेसर देवशंकर नवीन छथिन, आइ यदि ओ नहि एथिन, भाषाके ई सेंटर छै, एकर यदि ई देखरेख करै छथिन, ई नहि एथिन, भाषाके संस्कृतिके लेल यदि आओर केओ एतऽ काज करै छै, ओ व्यक्ति नहि एतै, तऽ भाषाके आवाज केओ सुनतै केना? नहि सुनतै। अहाँ कहलियै बंगालीके बात, बंगालीके लड़ाइ अहाँ नहि देखने छियै, आ बंगालीमे दूरी अहाँ नहि देखने छियै, हम देखने छियै, हम लगसँ देखै छियै। अहाँ कहू जे कएटा बंगाली नाटक होइ छै दिल्लीमे, हम करै छी, हमरासँ बेसी कमजोर अछि बंगाली दिल्लीमे, लेकिन हमरासँ बेसी स्थान ओ घेर कऽ रखने अछि दिल्लीमे। तऽ ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै। बात छै जे ईगो हटा कऽ आरामसँ एकटा ग्रुप वर्क कऽ कऽ कोनो, देखियौ, शेर जखन छलांग लगबै छै ने तऽ पहिले 5 कदम पाछू जाइ छै आ तखन दौड़ै छै। आब ठाढ़े ठाढ़े दौड़ जेबै तहन तऽ खसि पड़बै ने। तऽ ताहि दुआरे हमरा सब गोटेके, अपना सब गोटेके जे आदमी छी ओकरा विचार कऽ लेबाक चाही जे केओ एना एना करक चाही से की हेबाक चाही। ओना की भेल अहाँके खसैके भेल, प्रभाव जे छै बहुत आगू तक, बहुत दूर तक गेलै। नहि नहि, आओर दोसर आदमी हिम्मत नहि करतै जल्दी। नहि नहि, मैथिली खसलै भाषा। सुनियौ, अहाँ गेलियै, अहाँ जख अहाँ जखने आरोप के अहाँ नहि आरोप अहाँ दोसर सरकार से लड़ सकी। अहाँ सुनू ने, सरकार दिल्ली नहि नहि, सुनू, ई बढ़िया बात छै, बढ़िया मानि लेलहुँ अहाँके मोरल नहि रहतै अहाँ बैसतियै। अहाँ बढ़िया बात छै। मुश्किल इहो भेलै, मुश्किल इहो भेलै, ई एलखिन धरना पर बैलखिन कि दोसर आदमी जे लेलकै ओ ई बुझिकऽ नहि लेलकै जेकि ई भाषाके लेल लेलखिन, ओ बुझलकै शायद पॉलिटिकल स्टंट छै, दोसर जे पार्टीवला हेतै से पहिले जाकऽ धापि लेलकै। आब जहन ओ धपलकै तऽ तेसर पार्टीवला आदमी बुझलकै अरे बा आब तऽ ओ धापि लेलकै, आब हम केना जइए। तऽ ई धापा धापीमे की भेलै कि कमजोर भऽ गेलै मामला। एकटा बात कहऽ चाहब राजीव जी, ई कहला जे घुमैत रहथिन मैथिलीके नहि देखलखिन ततऽसँ नहि भेल छै। किछु हम आर ओहिमे ऐड करऽ चाहब, मैथिली मचान जे छै से बिना एते आकलनके नहि शुरू भेल छै। हमसब एक मिनट, मैथिली मचान जे साल शुरू भेल छै ओकर पहिने गार्गी सातत्य नामके कार्यक्रम भेल रहै आओर ततऽसँ ई बात उठल रहै, जतऽ हमसब 300 मैथिली लेखिकाके हमसब कलेक्शन केनाइ शुरू केने रहियै, जे पूरा हमसब किताब जमा केने रहियै, 300 किताब इकट्ठा केने रहियै। ओहि दौरानमे हमरा लगैए गाम गामसँ जहन खाली स्त्रीके मंगियन किताब तऽ पुरुष सबके स्वर आबनि जे हमर सबके किताब नहि लेबै। तऽ आकलन हमर सबके खूब बढ़िआँ रहै आ खूब प्रशस्त रहै जे ओ एहि चीजके वैक्यूम छै, एतऽ एहि चीजके कमी छै। ई वन ओवर नाइट डिसीजन नहि छै, ई डिसीजन होइए एतऽ देख कऽ, जतऽ अहाँ एखन मैथिलीके तऽ 2 देख रहल छियै आ मैथिलीके 0 शुरू भेल छै, ओ तऽ छैहे, पर ओकर पहिने जे तैयारी रहै ओ ओते व्यापक रहै जे हमसब गाम गामसँ जे स्त्री लेखिकाके केओ नहि कतहु जानैत रहनि हुनका मानुषीमे जहन जगह दियाबैके ओहि प्रकरणमे चललियै, ओ काफी लम्बा जर्नी रहै। तऽ हमरा सबके आकलन तहन भेल, हमसब किछु आकलन केलियै, तकर बाद अपन एकटा कहि सकै छियै साहसिक प्रयास रहै, ओ डिसीजन हमर सबके अपन रहै, पर आकलन जे छै से फील्डके रहै। तऽ ताहि दुआरे नहि बिना ई चीज जे कहि रहल छथि प्रकाश जे नहि कंसल्टेशन के लिए हमरा सबके पास ओ सारा डेटा रहै, खाली लेखिके के नहि लेखक के सेहो। एकटा बात कही तऽ नहि, हाँ रुकि जाउ 1 मिनट। तऽ ताहि दुआरे आकलन के आओर कंसल्टेशन के। दोसर बात हमरा लगैए जे हमरा आकलन रहै जे ई मैथिलीके क्षेत्रमे एतऽ स्थापित छथि, तऽ पुछियौ ने हिनका, ई सामने छथि जे मचान जे छै से जहन कोनो भी अथीके कार्यकर्ताके अथीके तौर पर प्रकाशके मैलोरंग जे छै आ प्रकाश स्वयं जे छै से हमरा सबके हेल्प करैवला अपन वॉलेंटियरसँ हमरा घर पर किताबके अथी भिजवा कऽ प्रकाश पहिल व्यक्ति छथि, हिनका हम जे छै से कंसल्ट केने रहियनि, मदद मङ्गने रहियनि हिनकर जे एना एना हम करऽ जा रहल छी। तऽ देखियौ अहाँके जे लोकके कनिटा अहाँके लागत जे हिनकर संगठन छनि या अथी छै, हुनका अहाँके कमसँ कम एक बेर मने ओ छलांग लगाबैके पहिने कमसँ कम अहाँ इतिला तऽ कऽ दियौ, जानकारी तऽ दऽ दियौ। जी, दिल्लीमे हमरा बुझाइए मिथिला मैथिलीके बहुत रास संस्था छै आ बड़ा सक्रिय रूपसँ काज कऽ रहल यऽ। देखियौ 2टा चीज छै, एकटा छै कि अहाँ लग समय अछि, अहाँ प्लान्ड काज करै छी, अहाँ 6 महीना बरख दिनके समय अपना लगमे राखि सकै छी। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट जरूरी नहि छै जे भाषाके लेल काज करैत होइ, ओकरा जे छै इन्फॉर्म केनाइ जरूरी छै एतऽ। जी एक मिनट एक मिनट एक मिनट जी हम कहि रहल छी। देखियौ एकटा चीज छै कि अहाँ कोनो चीज आगाँ प्लान करै छी, मतलब आइ जेना हम शुरू केने रहियै मैथिलीके लेल संघर्ष, तऽ गली गलीमे जाकऽ जे छै से छोट छोट धरना केनाइ, ओहिठाम पर्चा बाँटिकऽ एकटा पब्लिक एस्पिरेशन जगेनाइ, मे बी ओहिमे 2 साल 3 सालके समय लगितै, ओ छलै 2018के बाद। ठीक छै। तऽ ओ तऽ टाइम टेकिंग छलै, ओहिमे तऽ एकटा प्लान सिस्टम चलि रहलैए। आब 2000 अहाँ ई अपने ई सोचियौ कि जुलाइमे 15 जुलाइके घोषणा होइ छै, अहाँ सरकारके समय तऽ देबै, एकटा स्वाभाविक बात छै। ओकर बाद जहन समय बीतै छै तऽ अहाँके पता चलै, अरे बाप, तऽ एक महीनाके समय मात्र बचि गेलै, एखन तक नोटिफिकेशन नहि भेलै। ई अर्जेंट सिचुएशन छै। ओहि अर्जेंट सिचुएशनमे अहाँ किछु निर्णय लै छी आ जतेक अहाँसँ सम्भव अछि। एकटा बात सविता जी हम अपनेके कहबै जे भरि दिल्लीमे बहुत रास संस्था छै जे काज कऽ रहलैए, आ ओहिमे सँ किछु, एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट कहै छी हम, एक मिनट एक मिनट कहै छी, एहिमे किछु लगमे अहाँ पहुँचियो सकै छियै आ किछु लगमे अहाँ नहियो पहुँचै छियै, ठीक छै। जखन हमसभ प्रयास करै छियै, हमहूँ प्रयास केलियै जे हम संस्था सब लगमे जाइ, लोकके बीचमे प्रचार करियै, पम्पलेट छपेनाइसँ लऽ कऽ लोकमे जाकऽ बँटनाइ तक, प्रचार केनाइ तक केलियै, जे सामर्थ्य छलैए से केलियै, आग्रहो देलियै, किछु संस्थाके चिट्ठियो देलियै। लेकिन हरेक मूवमेन्टके सङ्गे एकटा कॉस्ट छै सविता जी, ई बात अपने जानियौ। आइ अगर अहाँ 100 संस्थाके मात्र चिट्ठी रजिस्ट्री टा करै छियै तऽ अहाँके रजिस्ट्री करैके खर्च 3000 टाका छै। अहाँ पम्पलेट बनाकऽ मार्केटमे अगर बाँटै छियै तऽ ओकर खर्च छै। कोनो व्यक्तिके लगमे कतेक रिसोर्सेज छै कोनो काजमे खर्च करैके लेल। प्रकाश भाइ ठीके कहलखिन, सांस्कृतिक रूपसँ बड़ा बढ़िआँ काज कऽ छथि, नाटक कऽ छथि, लेकिन नाटक करैके लेल तऽ ओहिके लेल नहि, एक मिनट मने बता रहल छी, हम मानै छी ओ नहि नहि ओ अलग चीज छै, ओहो चीज छै। आ अपने सेहो ई काज केलहुँ, मचानके काज केलहुँ। मचान एकटा प्लान्ड चीज छै, ओ हुनकर कार्यक्रम एकटा प्लान्ड कार्यक्रम छै जकरा लगमे यथेष्ट समय छै। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट देखियौ, नहि नहि, एक मिनट एक मिनट, अहाँ अपॉर्चुनिटी, अहाँ अपॉर्चुनिटीके, एक मिनट एक मिनट, अहाँ जे अपॉर्चुनिटी अछि जे इलेक्शन, एक मिनट, की कहऽ चाहै छी जी? कहऽ ई चाहै छी जे 2 लाइन में अहाँ कहू जे अहाँके आंदोलन 2-2 बेर अनशन भेल, विफल रहल, 2-2 बेर अनशन टूटल, एक बेर अनावश्यक, एक बेर आवश्यक, जी, और तकर बाद जे छै से अचीवमेंट अहाँके की जी, रहल? हैया। कॉन्क्रीट शब्द में बताउ। 2 बेर अनशन भेल, दुनू बेर खूब सफल रहल, किएक तऽ अल्टीमेटली गवर्नमेंट जे छै ओ एक्सपोज भेल है, ओकर मनसा एक्सपोज भेलैए, सङ्गे सङ्गे बहुत रास संस्था सेहो एक्सपोज भेलै। के की सोचै छै, कोन पोलिटिकल चीज सोचै छै, ई हमर जिम्मेदारी नहि अछि। जे हमरा सबके एकटा मोरल चीज रहल है ओ बचल है कि हमसब आगाँ सेहो फाइट कऽ सकै छी अगिला गवर्नमेंट जे कोनो भी पार्टीके तकरा सङ्गे करै लेल, ठीक छै। आओर हँ, किछु कमी रहलैए, लेकिन कमी एकटा व्यक्तिके रूपमे सदैव हमरामे अछि। एकटा टीमो एहिठाम एहन बात नहि छै जे नहि बनलैए, यथासाध्य लोक लगमे पहुँचैके प्रयास केलिए, आगाँ सेहो पहुँचैके प्रयास कऽ रहल छियै जे हमरा सबके जे अगिला जे खेपके संघर्ष हैत ताहिमे ओ संगठनसँ हमरा सङ्गे आबि सकथि। ठीक छै, बहुत जी बहुत धन्यवाद। आ एकटा चीज आओर कहि देबै, चूँकि एकटा अर्जेंट सिचुएशन छलै जाहिमे चुनाव हमरा सब लगमे एकटा अवसर छलै दबाव बनेबाके, सरकार 5 सालमे एके बेर जनताके बात सुनै छै, तऽ एहि अर्जेंट सिचुएशनमे हम दबाव बनाबैके प्रयास जरूर केने रही, लेकिन ओ जन सहयोगसँ, ठीक छै ने, ओ चीज करैके प्रयास। आगाँ बेहतर रणनीतिसँ काज करी, ओकर प्रभाव जे छै से बेसी व्यापक होय, बेसी विशाल होय, ओहिसँ अहाँके आओर अहाँके भाषाके, अहाँके मातृभाषाके जे छै से छवि आओर ओकर जे प्राप्ति छै दुनू जे छै से बेसी विशाल हुए। एहि सब बातके ध्यानमे राखैत जे छै से हमसब शुभकामना आओर इच्छा सेहो राखै छी जे बेहतर प्लानिंगके साथ चलब। बहुत बहुत धन्यवाद।